दू तीन भैयारी अगर छी, अगर सब एकेठुन अगर परिवार अइ तऽ एक दोसरके दुःख बुझै छथिन। आब से कहबै जे किए बुझै छथिन, तऽ तीन भैयारी रहै छथिन तऽ एगो भैयारी खूब पाइ कमाइत रहै छथिन, एगो कम कमाइत रहै छथिन, एगो नहि कमाइत रहै छथिन। तऽ ओ धरातल पर देखै छथिन जे एकरा लग पाइ कौड़ी नहि छै, हो एकरा छोड़ि दहक। अगर तीन भाय छियै आ अलग अलग शहरमे रहै छियै, केओ दिल्ली रहै छियै, केओ बम्बई रहै छियै, केओ कलकत्ता रहै छै, तऽ तीनू भाय अपना अपनामे टाइट रहै छथि। तऽ आब ओकर दुःख ओ नहि पतियाइ छै, ओकर दुःख ओ नहि पतियाइ छै, ओकर दुःख ओ नहि पतियाइ छै। ई होइत रहै छै जे देखियौ हमरासँ खुशी बड़का भैया छथि, बड़का भैया सोचैत रहै छथिन जे हमरासँ खुशी हमर छोटका भाय अइ, छोटका भाय सोचैत रहै छथिन जे हमर बिचला भाय अइ। एहि दरमियानमे एहिसँ की होइ छै, प्रेम धीरे धीरे बिखरऽ लगै छै। लेकिन सत्यता इएह चीज छै, अगर सामनेमे जे लोक रहतै तहन बुझै छै, आ दूर दूरसँ रहबै तऽ ओ अहाँके बुझबामे नहि अबै छै जे किनका लग की अइ। सभके होइ छै जे ई अपना आपमे टाइट छथि।